हमसब जनकपुर के आई राजदेवी मंदिर में फेर से आबि गेल छी। एतऽ के बेलनौती होबऽ जायत, आइ किछुए देर में आब एतऽ बेलनौती शुरू होबऽ वाला अछि। एतऽ से बेल नोता जायत, तो वही के आइ हमसब देखब जे केना बेलनौती भऽ रहल छै से चीज आ केहन गतिविधि रहतै आ कते भीड़ रहतै, तो सब चीज के बारे में आइ हमसब देखब। जेनाकि एखन अपने सब देख सकै छी राजदेवी माई के मंदिर में आदमी सबके भीड़ ऑलरेडी भक्तजन सबके भीड़ बहुत ज़्यादा भऽ गेल छै आ एतऽ बेलनौती के सेहो भीतर में तैयारी चलि रहल छै। एखन आब किछुए देर में एतऽ से बेलनौती होबऽ जाय, दोसर ठमन बेलनौती होबऽ जाय, एतऽ से निकलऽ वाला अछि। तऽ हमसब वेट कऽ रहल छी जे कखन बेलनौती शुरू हैत। बहुत देर से आदमी सब से बाहर में सेहो कुछ आदमी सब इंतजार कऽ रहल छथिन जे बेलनौती के कखन एहिमे से निकलतै भीतर से, तकर बाद में जाकर बेलनौती हेतै। तऽ हमसब वही के इंतजार कऽ रहल छी। आइ हमसब देखब जे बेलनौती कोन तरीका से, राजदेवी माई के बेलनौती कोन तरीका से मनाओल जायत, केहन भव्यता के साथ मनाओल जायत, से सब चीज हमसब देखब। दर्शकवृंद, अगर एहिठामन के बात करी तऽ देख सकै छी अपने चारू भर देख सकै छी आदमी सब कोन तरह भीड़ लागि गेल छै, चारू भर बैसल छै। एहि तरफ सेहो आदमी सब गाना सेहो चलि रहल छै महिला सबके एहिठामन, आ तकर बाद में भगवती के गीत ओ सब गाबि रहल छथिन। ताहिके बाद में एहिठामन इम्हरो बाहर बाहर से आदमी सब एहि तरफ सेहो अपने सब देख सकै छियै जे बाहर बाहर से आदमी सब दर्शन करऽ आयल छथिन आ दर्शन कऽ कऽ जा रहल छथिन। कुछ आदमी एतऽ सेहो भीड़ अपने सब देख सकै छी जे आदमी सब आबि रहल छथिन, जा रहल छथिन। कुछ आदमी के हाथ में सामान सब सेहो छनि जे शॉपिंग केने छथिन तिनका सबके हाथ में। से जुड़ल अनेकों समस्या के समाधानक क्रम में अपन टीवी के टीम पहुंच गेल अछि। आइ जानब जे राजदेवी माई में प्रत्येक साल जे भव्यता के साथ मनाओल जाइत अछि दुर्गा पूजा, ताहिके आइ छठम दिन बेलनौती अछि। आइ बेल नोता जा रहल अछि। जेनाकि अपने सब सुनि रहल छी किछुए देर में आब एतऽ से बेल नोता लए जेतै दोसर ठमन, तऽ हमसब ओ सब सेहो देखब केना की भऽ रहल छै से सब चीज देखब आ बेल नोताके की महत्व छै ताहि सबके बारे में सेहो जानब। जे आइ भगवती माईके निमंत्रण जकाँ होइ छै ताहि किसिमसँ देल जाइ छै बेल नोति कऽ, आ तकर बादमे काल्हि खनी बेलतोड़ीके प्रोग्राम सेहो छै। आब एतऽसँ जेना अपने सब देख सकै छी किछुए देर में एहि राजदेवी माईके मन्दिरसँ बेल नोता लए निकलऽवला छै, तऽ ओ हमसब देखब। में प्रत्येक साल जे बेलनौती होइ छै से आइ बेलनौती के दिन आबि गेल अछि। आदमी सबके भीड़ सेहो अपने देख सकै छियै जे श्रद्धालु भक्तजन सब सेहो चारू भरसँ आबि गेल छथि, दूर दूरसँ आयल छथि आ एतऽ नृत्य सेहो अखने होइ छल से अपने सब देखबे केलियै। आब किछुए देर में एतऽसँ बेल नोताके लेल निकलऽवला छै, तऽ प्रत्येक आदमी जे देख रहल छी से बहुत बेसब्रीसँ इंतजार कऽ रहल छथिन जे कखन ओ घड़ी एतै जे बेल नोता जेतै। आ बेल नोतऽ सब आदमी सहभागी होबऽ चाहै छथिन ओहिमे, तऽ बेल नोतऽके क्षणके इंतजार एतऽ बेसब्रीसँ चलि रहल। जेना एखन अपने सब देख रहल छी राजदेवी माई के मंदिर से बेल नोता जा रहल अछि। आब प्रत्येक आदमी जे भीड़ देख रहल छी से सब बेल नोता जा रहल छै। एखन हमसब देखऽ जा रहल छी जे राजदेवी माई के बेल केना के नोतायत से देखऽ जा रहल छी। हमसब प्रत्येक आदमी निकलि चुकल अछि टीम पूरे श्रद्धा के साथ। जे बेल नोता लए चलि आयल अछि जनकपुर के मरवाड़ी सेवा समिति में से हाँ बेल के गाछ इएह अछि, एहि गाछी पर बेल नोताय वाला अछि। आ जेना अपने सब देख सकै छी चारू भरसँ आदमी सबके भीड़ बहुत ज़्यादा छै, सब चलि आयल छथिन, बाबा सब सेहो चलि आयल छथिन। आब बेल किछुए देर में एहिठाम बेल नोतायवला अछि। जी हाँ, मरवाड़ी सेवा समिति में चलि आयल छै राजदेवी माई। तऽ जेना एखन अपने सब देख रहल छी हम सब चलि आयल छी बेल नोतऽके लेल मरवाड़ी सेवा समिति में। जी हाँ, जनकपुर के राजदेवी माई के बेल नोताइ छै। ई मरवाड़ी सेवा समिति में एगो बहुत बढ़िया बड़ अथी बेल के गाछी अछि जाहि बेल नोतायवला अछि। पूरा पूजा पाठ के तैयारी सेहो चलि रहल अछि एहिठमन। आब किछुए देर में एतऽ बेल नोतायत। एहि साइड सेहो गीत सब चलि रहल अछि, मैथिली गीत सेहो चलि रहल अछि, भगवती के आवाहन करऽवला गीत सब एहि साइड चलि रहल अछि। तहिना आब किछुए देरमे जेना अपने सब देख रहल छी विधिगत रूपसँ एहिठाम पूजाके पूरा तैयारी चलि रहल छै आ किछुए देरमे आब एतऽ बेल नोताके कार्यक्रम सेहो शुरू होबऽवला अछि। बेल नोतैके जे हमरा सबके परम्परा छै से भगवतीके स्वरूप बेलमे होइ छै। भगवतीके आह्वान जे छै से माटिमे आ बेलमे दुनूमे कयल जाइ छै, ताहि दुआरे जोड़ा फल जे छै नेत्रवत जे छै से बेलके आह्वान कऽ कऽ भगवतीके घरमे। तऽ आइ संध्या काल निमंत्रण पड़ै छै आ काल्हि प्रातः काल ओकरा जे छै दुनूके जे छै से काटि कऽ डोलामे सजा कऽ जे छै से जतऽ भगवतीके आह्वान होइ छै ततऽ लऽ जाकऽ राखल जाइ छै पीढ़ीपर आ ओहिठमा पूजा होइ छै। ई बेलतोरी तऽ काल्हि खनी हेतै ने? हँ, काल्हि। बेलतोरी के कथी छै? आइ निमंत्रण पड़लनि जे हम अहाँके काल्हि लऽ जायब आ काल्हि खन भोरे भोर से सबसँ पहिले बेलके तोड़िकऽ जे छै, मतलब ओ जे शाखामे जोड़ा बेल छै ओकरा तोड़िकऽ आ लऽ जाकऽ जतऽ भगवतीके स्थापना छै ततऽ राखल जाइ छै आ भगवतीके ओहिपर पूजा होइ छै। तो बहुत बहुत धन्यवाद। ई अपने जे बेलनौतीके कार्यक्रमके बारेमे जे जानकारी लेबे ला चाहै छी, सर्वप्रथम तऽ विजयादशमी जे शुभारम्भ होइ छै, जे कलश स्थापना होइ छै आ कलश भरिके जे है से प्रत्येक जगह देवीके पूजा होइ छै, ओहि अन्तर्गत जे है से अपनेके 10 दिन पूजा चलै है। ओहिमे जे है से आइ जे बेलनौती कार्यक्रम रहै, हमर सबके जे देवीके जे आस्थाके केन्द्र छै यहाँ अपनेके बेलनौती कार्यक्रम, बेलतोरी कार्यक्रम, ईसब जे होइ छै से देवीके आइ पूर्ण रूपमे हमरा सबके दशमी जे है से शुभारम्भ भऽ गेलै। आइ जे है से जैसे केकरो जे है से अहाँ निमंत्रण दै छियै, खाना खाय ला जे निमंत्रण दै छियै, ओनाहिते बेलनौतीके आइ निमंत्रण पड़लैए। काल्हि जे है से बेलतोरी होतै आ उहे बेलतोरी लऽ के पुनः जे है से राजदेवी मन्दिरमे बितियाल जेतै आ तब जे है से विधिवत जे है से पूजा शुभारम्भ होतै, फेर बलि प्रदान होतै, नवमी होतै, दशमी होतै, इहे कार्यक्रम सब छै आ एहिमे जे है से सब कोइ सहभागी होके जे है से पूजाके आनन्द लिए। धन्यवाद। बहुत बहुत। जी हाँ, अखने के दृश्य जे अपने सब देख रहल छी से राजदेवी माई के बेल नोता रहल छै। राजदेवी माई के मंदिर से आयल मरवाड़ी सेवा समिति में एगो बेल के गाछी छै, वही बेल गाछी पर बेल नोता रहल छै। देखियौ बेल नोता गेल, देखलो जे बेल नोता गेल, बेल नोती भऽ गेल। आब ओहि पर से आराम से उतरि रहल छथिन। ई राजदेवी माई से आयल छलहुँ हमसब बेल नोता के लेल। दर्शकवृंद अपने सब जेना अखन देखलियै जे इएह बेल नोती छै, माता के आवाहन भऽ गेलै, अब माता के निमंत्रण सेहो पड़ि गेल छै आ ई राजदेवी माई से होबऽवला जे बेलनौती के कार्यक्रम छलै से हमसब देखलहुँ जे कते धूमधामसँ मनाओल गेल। एतबी कहैत कैमरा पर्सन अनिल झा के संग हम राजेश झा।